साबूदानाके खीर तऽ अपना सब बड्ड खेने छी, आइ नया किछु बनबै छी। आइ बना रहल छी साबूदानाके एकटा अलग डिश, यानी फलाहारी वाला डिश। तऽ ई अछि फुलायल साबूदाना। अहाँ सब तऽ रनुआ खीरवला साबूदाना बहुत खेने छी आओर मोस्ट ऑफ the time खाइते छी। तऽ आइ गर्मीके देखैत हम सोचलहुँ किछु फ्रेश फ्रेश फील एना हुए आओर खाइ तऽ ठण्डा ठण्डा मोन हुए, ओहन चीज बनायल जाय। तऽ हम लेलहुँ हेँ, राति भरि भिजेने छलहुँ ओ साबूदाना, साथमे फ्रेश दही छलै। हम हमेशा फ्रेश दही घरमे खुदसँ पौरै छी, तऽ वएह दही अछि। साथमे ई चिया सीड्स छै। अहाँ सब एकरा अवॉइड भी कऽ सकै छी अगर अहाँके नहि डालऽके मोन हुए या नहि अवेलेबल हुए। तऽ तकर बाद जे छै ई सारा चीज हम डाललहुँ हँ, हमरा पास छलै, हमरा नीक भी लागैए। साथमे फ्रेश आओर सीजनल फ्रूट अहाँ ऐड कऽ सकै छी। हमरा पासमे अङ्गूर, अनार आओर आम अछि। अहाँके जे फ्रूट पसन्द हुए या जे नहि पसन्द हुए, ओ ऐड या ओहिमेसँ हटा सकै छी। साथमे हम कनि डाइटके ध्यान राखै छी, तऽ ब्राउन शुगर ऐड करब। अहाँसब चाही तऽ नॉर्मल शुगर भी ऐड कऽ सकै छी। आओर एकरा सबके हम डालि कऽ अपन मात्रा, अपन टेस्टके अकॉर्डिंग डालब। डालि कऽ एकरा बढ़िआँसँ मिला देबै। चाही तऽ एकरा आओर फ्रिजमे स्टोर कऽ सकै छी, लेकिन हमर दही जे छलै ओ फ्रिजमे हम रखने छलहुँ हेँ, तऽ ओ जे छै से हमर ठण्डा छलै, ताहि दुआरे हम एकरा आओर फ्रिजमे नहि राखि रहल छी। आओर ई अहाँके रेडी भऽ गेलै फलाहारीके लेल, खायके लेल। साबूदाना अहाँके जतेक नीक फूलल रहत, ई जे छै अहाँके साबूदानाके जे ई रेसिपी छै, ओ फलाहारी रेसिपी बहुत नीक बनत। आओर एहिमे सारा फ्रेश चीज छै, एकदम ठण्डा ठण्डा मोन लागत आओर पूरा दिन हाइड्रेट रहब अहाँ, पानिके कमी नहि हैत जे व्रतमे भऽ जाइ छै से। आओर अहाँ सबके वीडियो जरूर नीक लागल हैत तऽ लाइक, शेयर जरूर करब आओर बतायब कि केहन लागल से। जय मिथिला।